हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you, thank you. बस दर्शक बिन इस समय में कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ जाइ छी। एकटा बात कहते रहबैत रहै छी ने, कहऽ पड़त रहै, नहि तऽ अहाँ सबके नहि कहब तऽ कही पिता जायब। ई बात सबे दिन कहैत रहै छी ने, अहाँ कहैत रहबै कि सबे दिन कहैत रहै, कहऽ पड़ै सबे दिन, नहि तऽ सबे दिन नहि कहब तऽ आदमीके कखनो पेट लड़ि जाइत रहै कि हमरे कहि देलक। ताहि दुआरे जो एको अथी अहाँ भैया जे हमरे कहैए तऽ प्लीज माइंड नहि करब। माइंड करबै तऽ कार्यक्रम नाम है बुझि गेलियै रोचक घोचक कहतै, कह नहि कहब तऽ अहाँ सब कहिए देबै तऽ भऽ गेलै ने। एकटा बात दर्शक मित्र हम कहऽ चाहैत रहै छी, कतहु हमसब जाइके प्लान बनबैत रहै छियै, हमसब कहलियै तऽ हमसब मतलब पुरुष सब नहि तऽ प्लान बनबैत रहै छियै आ कहीं महिलो कोइ पार्टी हुए भोज हुए कतहु जाइके अबैत रहै तऽ सबसँ बेसी महिलाके टेंशन होइत रहै रे, टेंशन होइत रहत ओकरा कि हम जेबै तऽ सबसँ बड़का चिन्ता ओकरा सबके जेबै तऽ कोन कपड़ा पहिनबै, कोन कपड़ा पहिन कऽ जेबै तऽ हमरा ओहिया कनि बुझाइत छै ओ एतने दिमागमे ओकरा चलैत रहै। आओर एकटा आरो बात ओकरा दिमागमे आन्तरिक चलैत रहै, अहाँ सबके कहि दै छी कि ओकरा सबके आन्तरिक कथी चलैत रहत कि हमरा से कहीं नीक दोसरके साड़ी या दोसरके नहि भऽ जाय कहि कऽ ओकरा सबके दोसरे आन्तरिक सेहो बात चलैत रहै। अहाँके ओ जाय लए तैयारी हैत तऽ अन्तिम चरणमे जब जब ओ तैयारी आबि बुझियौ अहाँके जा पड़त तखनो अहाँके तैयारी भऽ कऽ आओत कहत ई कप कोन कपड़ा पेन्हियै ये, तऽ ओकर पतिजी के बुझाइत रहै जे कोन कपड़ा पेन्हलहुँ तऽ ठीक है, कोनो पेन्हलहुँ तऽ पूछै ई पेन्हलहुँ तऽ नीक लगैए अहाँके, नीक लगै कै लए नहि नीक कहबै तऽ फेरो अहाँके तीरऽ पड़त ने, ई तऽ पुरुषके तीरऽ पड़त। ताहि दुआरे पाइ पैसा डरकल ड्रेस अहाँके नीक लगैए, ओ कपड़ा पेन्हऽ गेल, कपड़ा पेन्हऽ जायत तऽ ओकरा कहीं नहि नीक लागल तऽ फेरो बोलौलक ये एने सुन ने, एहन कपड़ा कोन नीक लगै है, ठीक है चुप ठीके कहै छियै ई कान ठीक है कहैत रहै छै अहाँ कीन देलक ई ओ ई कान ई नहि ओ नहि दबाब फेर पुरुषके पुरुषके बैठे तखन तक की करू नहि करू, आब किछु बजबो तऽ कतहु जाइके रहै ताहिपर झगड़ो नहि करि सकै छौ, झगड़ा चुपचाप रहो, बर्दाश्त करऽ पड़तो, किछु बाजि देलो तऽ समस्या समाधान नहि होतो, ताहि दुआरे की करतै बाट तक आधा बाट तक उहे पर चर्चा छै, कपड़े पर चर्चा हेतो, होइत होइत देखियौ दोसरके कपड़ा निमन के एना नहि कऽ दे ओना कऽ नहि कऽ दियै। जब जे ओहि ठाँवमे जायत तऽ ओकरा सबसँ बेसी महिलाके ओहि पर चिन्ता रहै हमरा से कहिके निमन कोइ साड़ी नहि पहिरतै, उतरत तऽ देखबै ओकरा सबके कनिका फास्टके चलती देखबै नहि करत ओ नहि करत, ओकरा सबके कनि कपड़े पर ध्यान रहत। हे भगवान ई कोन दुनिया भऽ गेलै ने। पुरुषके एकटा बात हम कहैत रहै पुरुष सबके कहियो बुझाइत रहै कि हम ई कपड़ा पहिन कऽ जाइ एना करी ओना करी, कहियो नहि बनलै ने। ताहि दुआरे देखै छौ पुरुष जेहने रहल शर्ट तेहने शर्ट पहिन कऽ चलि जायल, जेहने पहिन कऽ आयल ऑफिस से तेहने पहिन कऽ चलि जाइत रहै, ओकरा ओते नहि चाही, मगर ओहिके ताके चाही, से हम अपने सबके कहऽ चाहलियै। दर्शक बिन एकटा बात आइ हम कनि राजनीति दिसन चलब। आब अपने सबके एकटा बात कहऽ चाहै छी कि वास्तवमे आदमीके जीवनमे नेपाल सरकार चारिटा चीज लगा देने कि चारिटा चीज अनिवार्य होइके चाही, जन्मदर्ता, नगीरता आओर गाड़ी हँकै छियै तऽ लाइसेंस, आ तेसर विदेश जाइ छियै तऽ पासपोर्ट। ई चारि गो चीज नेपाल सरकार नियम लगा देने कि एकटा मानवताके चारि गो चीज चाही। मानू ई चारिटा चीजमे अहाँ जइयौ तऽ महाके घुसखोर, महाके दलाली, महाके अहाँके ओहि जाकऽ देखबै तऽ एहिमे चलखेल होइए। ई चारि ठाममे सबसँ पहिने अहाँ नगीरता बनबऽ जइयौ, अहाँके एक कर्मचारी रहत, एकटा कर्मचारी, ओ कर्मचारी सेहो दलाल जे बाहरके दलाल जे मिलल रहत, आ तब अहाँके ओ भीतरमे काम नहि करैत रहत, दलाली हाथे फास्टमे काम भऽ गेल, साइन भऽ जाइत रहै, किएकि कैला एते जल्दी साइन करै, ओ भीतरमे चलि जायत, झेल अहाँ लटकल लटकल टाइम भऽ जायत, कत टाइम सटि गेलै अहाँ घरे घुमि कऽ चलि। अहाँके हम एकटा वीडियो देखबऽ चाहै छी, आरामसँ ई अहाँ ई यातायात ऑफिसके वीडियो छै, आरामसँ देखियौ, लाइन लागल अहाँ देख रहल छी, लाइन लागल अहाँ देखियौ, एते लाइन लगला लगला आदमी पुगते 5 घंटा एकटा झाला रह पड़े लाइसेंस बनबै लए, आ ओ आदमीके अहाँ आरामसँ वीडियो देख रहल छी। ई वीडियोमे अहाँ विचार करियौ, ई आदमी कखनो तक ई लाइन समाप्त हेतै, ओ लाइनके पछड़का आदमी कखनो जेतै, आ ताहिके बादमे एकरा झाल फेर लाइन लागऽ पड़ै है, फेर ओहि झाल कमसँ कम 4टा झालमे लागल लाइन लागऽ पड़ै है, आ भीतरमे सेहो दलाल सब लहत, आ ओ दलालके काम चटाचट होइत रहत। अहाँ जे एहिके जनता एहिके जे एहिके रहैवला अतुका आदमी सबके जकरा पैसा नहि, जो पैसा यऽ तऽ अहाँके टेंशन नहि, अहाँके काम बैठले बैठले भऽ जायत। जकरा पैसा नहि तकरा तड़पा तड़पा कऽ एहन हालत आबैत रहै। नेता सब कहत कि हम देश विकास करै छी, कते लाज लगे, कते दुखनीय बात है। एहिजे जनता पिसा रहल, एकटा कर्मचारी कमसँ 4 से 5 सए आदमीके लाइन, आ फेरो कनि समय अफ भऽ जायत तऽ कहत ओ, ओकरा सब कहत समय समाप्त भऽ गेल, अहाँ घरे जाउ फेर आउ। आदमीके जीनाइ मुश्किल कऽ देने ई। एहिजे देखियौ अहाँ कते, अहाँ देख एक दिन अहाँ यातायात ऑफिसमे जाउ या नगीरता ऑफिसमे, तब बुझायत। जते बाहर जे देखैत अछि पान दोकान जकाँ दोकान खोलने रहै, ओहि सबमे वएह काम होइत रहै। आओर हमरा सबके जनता सब बड़का बड़का भाषण छोड़त के हम सब देश विकास करै छी, देश विकास एना कऽ होइ नहि सकैए। हम अपने सबके वीडियो आब हटा दैत रहै छी। एकटा बात हम अहाँ सबके कहऽ चाहै छी दर्शक कि वास्तवमे ई चीज केला नहि होइत रहै, जो अहाँ एक बाजी अपन अधिकार जे हमरा सरकार कहै लहीके लागी तऽ बाबा कर्मचारी बेसी धऽ दियौ, जो ई सुविधा कऽ देबै, जनताके सुविधा कऽ देबै तऽ अहाँके घुसखोर हेबे नहि करत। मगर एहि देशके, एहि नेताके, एहि कर्मचारीके नीति एकेटा रहै कि कमसँ कम एहन अवस्था हेतै तऽ हमसब घुसखोर करऽ पायब आ हमरा सब जबरदस्ती पैसा लूटब। एहि दुआरे ओ जनताके एते परेशान करलाके बादमे अन्तिममे जनता जे रहै छै ओ ग्राहक जाकऽ आरामसँ पैसा घूस दैमे बाध्यता पारै छै, तऽ एहि कारणसँ बाध्यता होइ छै। ताहि दुआरे अपने सबके हम बात कहऽ चाहै छी कि कमसँ कम जे नेता सब कहै छै हम देश विकास करऽ चाहै छी, एहि दू ठाममे कमसँ कम बेसी ध्यान दियौ। बेसी घुसखोर एहिया भऽ रहल अइ, आ ई चीज जो अन्त भऽ गेल ने यातायात नगीरता फाँट एहि सबमे जो काम धमाधम हेतै, घुसखोर आधा बन्द हेतौ कि नेपालमे 50% घुस बन्द। ई बात अपना से कह चाहलियै। ताहि दुआरे एहि पर सम्पूर्ण नेता सब आओर नहि तऽ जनता सबके एहि चीज सब पर आंदोलन करनाइ जरूरी है। हाँ कहि देलियै गप। अहाँ सब कहबै जे भाषण दे, भाषण नहि, हकीकत सत्यता आ जे यातायात ऑफिसमे जाइत हैब से सब या नगीरता बनबऽ जाइ छै तकरा सबके ई बात बहुत हकीकत लगैत हैत कि एहि कारणसँ जनताके ओहि जबरदस्ती कहै सरकार जे घूस दऽ दैके लागी। एकटा बात आब आप करी, हम सब करी कि प्रसंग चेंज करी, नहीं तो रोचक घोचक भाषा में रंग बिरंग के बात सुना पबैत रहे कि अखनो की भेलै तऽ उपेंद्र यादव जी स्वास्थ्य मंत्री भऽ गेलै जी। मधेश के नेता कहै छलै स्वास्थ्य मंत्री, हमरा बुझाय मधेश के आब स्वास्थ्य ठीक भऽ जेतै, गेलखिन ग स्वास्थ्य मंत्री बनेला, मगर ओए जाकऽ उप प्रधानमंत्री के जाकऽ शपथ खा लेलखिन। ओह देखो तू एक घंटा में कते आदमी के पोजीशन बढ़ि जाए। एहिसँ गेलै स्वास्थ्य मंत्री, ओहि झे झगड़ा कऽ नहि तऽ हम सरकारेमे नहि जेबो, तऽ ओ की केलकै तऽ ओकरा ओ प्रधानमंत्री दलकै नहि कहे। बच्चा सबके अहाँ देखने हेबै खेल, बच्चा सबके की होइत रहत कि कमे पन्नीमे से निकालि देत तऽ पूरा पन्नी लेबो, तऽ ओ की गार्जियन की केलक तऽ जे बँटैत रहल से केलक पन्नीमे से बेसी निकालि लेलक, कमे पन्नीमे धऽ कऽ दऽ देलक, फेर बच्चा लऽ लेत नहि जस्ट ओ गेलै तऽ कहै छै हमरा एतबे देबै तऽ नहि हम जेबे नहि करबो सरकारमे, तऽ ओकर गार्जियन, गार्जियन कही बड़का में चलि गेलै, स्वास्थ्य मंत्री सेहो बनि गेल। ई बातचीत चलैत रहै अपना देशमे तऽ कखनो बुझते नहि हो, नहि बुझ सकैया, आ एते नहि बुझ सकत एकटा चीज आरो नहि बुझ सकबो, रिमोट रिमोट नहि छू कि लागे रिमोट बिगड़ि सके, बेसी दबला कारण जे कहै छी। आ पुरुष सब लग छै तऽ अहाँ सबके तऽ बुझबे करै छी, चलबही नहि पड़तै, हम यूँ गेलै यूँ एली, कमेटाके ब्रेक लिअ पड़तै। ब्रेक के बाद फिर कार्यक्रम अपने से स्वागत है। दर्शक में एकटा बात अपने से आइ कहऽ चाहै छी कि ककरो अहाँ ऋण देने छियै, ओकरा जाइ छियै भेटला तऽ आदमी भेटैत नहि रहत, या ओकर परिवार कहि देत भड़का निकललै, घरेमे रहत कहत भड़का निकलि गेलै। ई घटना से अपना समाजमे घटित रहै ने, सत्य यथार्थ घटना रहै। कतेक कोइ एहन एहन अपना आपके देखाओत कि बुझायत जे बेकार हम पैसा लिअ जा रहल छियै, ई भऽ गेलै ओ दुःख भऽ गेलै ई भऽ गेलै कहि कऽ पैसा नहि दैके इच्छा रहल तऽ ओ रङ्ग बिरङ्गके उपाय अपनाबैत रहत। एहन घटना अपना समाजमे घटैत हेतै आ नहि देखने छियै ओहन घटना सब तऽ देखियौ ने केना केना घटे है। बड़ समस्या जेल में। अयो भैया, तू जेल में से केना छूट गेलो? की कहियो भाई, बड़ दुख भेलो। जेल में हाँ और चीज ला जे जना कनी मनी सुख दुख खाए ला मिले छलो मच्छर तत कटनाइ कटै छलो, तत कटनाइ कटै छलो। कते पार्टी के सोर्स लगबैत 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 एहि बेर तोरा केनाहितो के मगर छुटि गेल। जान बचे लाख भाई पार्टी के सोर्स लगलो बा, एहि बेर हम तोरा छुटि गेल। आ जाइते रहै छौ जेल में? आ ऊ तोरा ससुरार जकाँ भऽ गेलै, बुझलिही? आब जेल तऽ के तऽ ससुरार ई बात है ने, ससुरार जकाँ गेली आयली, बुझला? मगर बहुत दिन पहिले हुआ प्रगति गाँव घर हमर भेल। ए हाँ तऽ बुझलियै? आब देखी केना केना होइ है ने। हाँ, ए तोरा बहुते दिन के बाद देखलियो। ए बहुत दिन के बाद एबे केली तऽ बहुत दिन के बाद नहीं देखबी तू। हाँ उहे तऽ नहीं देखी छलियो, कहलियै भैया कतऽ चलि गेली नहीं है। हम देखै छी आधा दिन जेले में रहै छी तऽ कतऽ तऽ देखबी? हाँ तोरा तऽ बारे में है पता हमरा सबके तऽ। हाँ तोरा सबके बाते ही मालूम है। बुझलियै भाई, कते दुख से हम तोरा कोन कोन पार्टी के सोर्स लगा कऽ 75 टा पार्टी के सोर्स लगा कऽ तब ई गणतंत्र में तोरा कहलबो ने, हम आबि गेलियै। ओहि ऐसे ना कर तू, ओहि तत्काल ताले घरे निकल तू। घरे निकल, हम ताले देखै छी घर पर यार केना केना है, ताले तू निकल, बुझली ने? ठीक है। तऽ हम बाद में फोन कर दब। हाँ ठीक है, तू जखन फोन करो। हाँ तो फोन कर ले, तऽ ले ले निकल ले। एगो बात कहो, जहिया से अहाँ जेल गेलियै तहिया से घरे एगो ने एगो आदमी अबिते है पैसा मांगे लागी, मन दिकिया देने बा हमरा। अहाँ कते गोरा के पैसा धारने छियै? ये पैसा कहाँ धारने छियै? बात वएह है कि लेलियै तऽ दिए नहीं सकलियै, नहीं तऽ कहाँ केकरो पैसा धारने छियै हम। केहने को दऽ देने पैसा ओकरा सबके? अहाँके तऽ सब बात मालूम है। एगो बेर चोरी केलियै तैयो पकड़ा गेलियै, डकैती केलियै तैयो पकड़ा गेलियै, आ कहलियै एजेंटी कऽ कऽ आदमीके उड़ायब, ओ बाटे में रहि गेलै। आ ओहि बेर ठीको जे लेलियै सब लेबर भागि गेलै। आब कोन जोगाड़ लगबियै हम? कोनो नीक जोगाड़ लगाओ कि ओकरा सबके पैसा भेटतै, नहीं तऽ एना करबै तऽ केना होतै? आब गेले रहे दूरा पे एक दिन एक दू आदमी अबिते रहै है, खाओ नहीं दै चैन से। कोनो नीक काम करू कि ई काम सब छोड़ि दियौ। कोन नीक काम करियै? आब हमरा हाथ से छूटल कोनो काम रहि गेलैया? चोरी नहीं केली, डकैती नहीं केली, कि दलाली नहीं केली, दुनिया के कोन कोन काम है सब नहीं केलिए, सब काम कऽ के थाकि गेलिए। आब कोन काम करियै ओहन बेसी ढौआ वाला? होतै कोनो काम तब की ना? कहै कोनो काम, कोनो काम सम्हरा तब ने करी। कोनो ने कोनो जोगाड़ तऽ लगबऽ पड़तै। अहाँ चिंता नहीं करू, कोनो हम एहन काम के जोगाड़ लगबै छी, कहूँ हमर ओ बेटीके काम सम्हरल तऽ सबके कर्जा एके बेर सधि जायत। हम एगो एकदम एक नंबर बेटीके काम के जोगाड़ कोनो लगबै छी, कहूँ सम्हरल सब कर्जा सधि जायत। अच्छा देखियौ ई काम कर केना होइ। गाँव में काल्हि खुमा कथी कथी सब सुनिए के जेल में छूट के चले ले। ए नहीं मालूम भेलक? उ बंगटोलवा छला ने, बंगटोलवा। हाँ हाँ, भोलवा के बेटा। हाँ उ छोड़ा। हाँ उएह जेल में से छूट के ले। रे ओकरा तऽ 20 बरस के जेल छलेगा, कते जल्दी कहाँ निकल गेलै? ए नेपाल सरकार के सिस्टम है तोरा गणतंत्र दिवस पर बुझल ने आम माफी दे के। ए ओकरा आम माफी कऽ देलकै? उ आम माफी पड़ले उ छोरा, बुझल ने? ओहि दुआरे उ जल्दी छूट के लगा। उ तऽ छुटले छुटले, मर हमर पाइ लेने है से। पाइ लेने ह तऽ जाकऽ मांगि ले, ये तो छोरा कखन घटना घटौ तऽ आ फेरो जेल जेतो से ठेकान नहीं, बुझल ने? बात तो ठीक है, हम खुनते छोरा घरे जाइ छी। ओहि माई जी मांगे जा लगलियै, छोरा जेल में चलि गेलै, फेरो कहिया निकलतै नहीं। जेल के ससुरारि बना लेने, बुझल ने? ढौआ है तऽ जाकऽ छोरा से मांगि ले, जते जल्दी होय तते जल्दी मांगि ले, नहीं तऽ छोरा कखन फेरो जेल जेतऽ। अब बुझै छै मांगे जाइ छै पाइ तऽ चढ़ देब, जेल में चलि गेलै। हम जाइ छी साथ पहिने पैसा जते जल्दी होय तते जल्दी, बुझल ने? कहे कहाँ बना ढौआ दे बेर में जैसे केकरो पूछबे नहीं केला, आ ले बेर में जैसे दुनिया के ढोल पीटला। रे बंकुरवा पैसा कहिया देबही रौ? पैसा पैसा भऽ जेतै, हम तोरा हम व्यवस्था करै छियै, मगर काल्हि हम फाइनल तोरा काल्हि हम दऽ देबौ। ए काल्हि काल्हि नहि कर, देखिए हमरा तू कल दिन दोगो पैसा लागा आ दोगो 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 बीच में सुनल देखो जेल चल गेला गा। हाँ। फिर छुटला गा, हमरा पैसा चाही त चाही। तऽ भिनसरे से जेल में से एलियै ताले 25-30 आदमी चलि एलै। हम काल्हि खुमा केनहुँ तो काल्हि खुमा जब दऽ में के देबौ। धार नहीं से 25-30 के न तो मैं देखी हम काल्हि खुमाएबे करबो। हाँ काल्हि खुमा हेतै दऽ देबौ, हम काल्हि खुमा दऽ देबौ, काल्हि खुमा भऽ जेतै। देख काल्हि खुमा दऽ दिया, बुझले? हेतै, काल्हि खुमा दऽ देबौ। तोरा विश्वास करियो, ठीक है, मैं काल्हि खुमा देबो। हेतै, काल्हि खुमा दऽ देबौ। बबलू भाई ओ की कहियो जे कर्जा वाला से तते परेशान छियै, तते परेशान छियै, हँ? तऽ हमरा तऽ नहि बुझाइ कि भरि जिंदगी हम कर्जा से दबो सकबै। हैं कोनो जोगाड़ हो तऽ लगाओ ने। हाँ हो, एकटा उपाय हवे, भऽ जेतौ। नहीं, शांत हो हो कहलिए ए सेवक, ए, कनिका ओनिए बैठ। हो हो, हम मिरचाई के देवी छियौ। हो हमरा माथा पर नाचि रहल हो, हो ओहि करिकवा के अगाड़ी पछाड़ी घूमि रहल हो। हो मिरचाई के देवी, हो ई जकरा बताय के दै हो, हो जकर 12 आना शरीर के अपांग कऽ दे, हो 4 आना शरीर मात्रे हिलित रहे है। हो हमरा माथा पर नाचि रहल हो। पैसा ले हो एहि करिकवा के अगाड़ी पछाड़ी नाचि रहल हो। हो ई जकरा पर ताकि दै है, हो तेकरा 12 आना शरीर के अपांग कऽ दै हो। हो आ 4 आना शरीर के हिलबित रहै छै। हो मिरचाई के देवी, हो हो आ जेकर जेकर कर्जा लेले हो, हो से हमरा सामने हो। बैसू बैसू, हाँ, हमरा दुन्नू कह के लेने, दुन्नू कह के। हो तोरे दुनू के लेले हो। हाँ। हो उरी बीरी लाग जतो घर में। तू के छो? हो कत छो? हम मिरचाई के देवी। हो हम जत तत रने बने बौआइत रहै छो। हो महिला तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड, हो छिमेकी बैंक, ओ वो ने, हो स्वावलंबन बैंक, हो गरीबी निवारण, ऐसा में, हो जते कर्जा दै वाला, हो बैंक आ समूह सब, हो तेकरा आगा पाछा नचैत रहै छियो। हो एकदम बैंक वाला भूत भऽ गेलो। हो जेकर सबके पैसा लेने हो, हो जेकर सबके कर्जा लेने, हमर सबके लेने है। हो प्राण ले ले तो, प्राण ले ले। हो मिरचाई के देवी देखाय छौ हमरा चलि लेलो। हे मिरचाई के देवी चलि हाँ तेकर ढौआ ले ले। हे एगो एहने रहे पैसा मांगे आयल, एगो एहने ढौआ मांगे आयल है। मिरचाई के देवी आँखि निकालि के प्राण घींच लेलकै। हो हम एहने ऋण वाला बैंक सबके, हो आ सहकारी संस्था सबके आगा पाछा नचैत रहै छियौ। हो हमरा देह में अभी मिरचाई के देवी ढुकि गेल। हो तोरे ढौआ ले ले, तोरे कर्जा ले ले हो से बात हमरा ले ले, हो, तोरे सबके ले ले हो, तो हमरा ले ले। पहले पैसा। हाँ कह। नहीं वाला के बीमारी बाबा, हो जाए। जहिना हमरा घोड़ा के 12 आना शरीर अपांग क देले हो, नहीं चले। हो तहिने तोरा सबके 12 आना शरीर अपांग भ जतो। हो बाप रे बाप। आ एकटा शरीर मात्रे हिलतौ। कैला? हो हमर घोड़ा के जे तू सब तंग करब हो त एहने बीमारी तोरा सबके लागि जतो। हो पैसा मंगबे त बीमारी लगतै। हो प्राण ले लेतो, हो प्राण ले लेतो। तू कहाँ हमरा घोड़ा से पैसा लेबो कि प्राण देबो? कनिका हिली हो, हो तहिना तोरा सबके भ जतो। हो पैसा मंगबे त हो आ बोला पैसा लेबा कि 3 रंग के बीमारी लेबा? हो प्राणो जा सकी छो तोरा, प्राणो जा पैसा सकी। के बीमारी लेबो, पैसा लू। हाँ ना ना पैसा लेबे त से कहि दे, ले पैसा लंग बुंदा प्राण चलि जतौ। हो ले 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 पैसा ले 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 ना रे ले ना ले ले बुझिया हमरा दऽ देलकै। हो बाजी ना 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 ले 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 हो हो पैसा पैसा लेबह हौ तू सब कतऽ भागे छा हौ पैसा लेबह हौ जहिना हमरा घोड़ा के तेल 12 नांग खराब कऽ देलकै हौ तेहने मिरचाई के देवी तोरा सबके प्राण ले लेतो हौ लाला ढौआ लेला हौ कतऽ भागे छा हौ भक्त कतऽ भागे छा हौ। ये आब चलि गेलो से आब नहि कहे आयत आब भऽ गेल टंकी कतऽ जतबा छै हमरा से उठू ने आब आब चलि गेलै चलि गेलै। बाबा हे हौ आब तोरा सब ठीक हो। हाँ, उठ जाओ आब। हौ करिकबा ये हे, उठू ना कतऽ आब। जतबा आब चलि गेलै उ सब। देखै छियै? हौ करिकबा ये उठू घोड़ा ना। उठ जा हौ उठ जा उठू ना चलि गेलै उ हौ सब। उठ जा उठ जा। केना बुझल ह? चलि गेलै उ सब। केना बुझल ह? कते लागि गेलै ई सब आहे ई नौटंकी काम लागि गेलै। हाँ हाँ फेर बुढ़वा सब होते बुझाय आगे आ बुझाइयो ओते से डरे भगली वाले वाले भगली। अरे ओकर बाप मर जाइ है एहि घर दिशा तकबो नहीं कर दोस्त। पैसा मंगली तो फिर चला 1 लाख रुपया छोड़ो वो तो पैसा मांगला हम सब भूत करा लगे बा थोड़ा पाँच से नहीं मने 1 लाख रुपया ले रहने से आज सब मगर हम कहाँ का 1 लाख रुपया तो आगे भूत लगे लेकिन कहत हम अपन 1 लाख रुपया मंगलिएगा तो कहै छलै भूत लगा दे अखनो अपांग भूत लागि जात अखन तक की भेला? ए की कहियो रे हम उ बंकुरवा के 1 लाख रुपया देलिए बुझली ओकरा पाइ मांगे तो छोड़ा के दिए ये पेट मात्र चले एते एते से नहीं चले। काका अहाँके ओकरा बारे में मालूमे नहीं हब। हाँ। हम कहै छी कथी? ए ई छोरा नटंकी केलकै गा तुम ओकरा में नटंकी कऽ के देखा देबौ मगर तू हमरा एगो बात में साथ दे यानी आ कहै छियौ बुझलिए ओ काम कऽ के दे ओकरा हम पूरा अंगने चले पूरा अंगने चला के देखा दै छियै तू हमरा काल्हि सा भेटतौ सवेरे सकाल कहतै कोन फिराक में लगने छल गा पूरे कर्जा बुझाइ सिद्ध गेल ने आब नहि बुझाइ कोइ कर्जा मंगला आब नहि है देह पर पटक लिए बुझलिए ताले देह दुखाइब नहीं बड़ देह दुखाए कनी एक चोट लागल तू टेंशन नहीं ले। अच्छा, साँझ में निमन जाय देब। निमन जगह है आप खाए पिए छी ताले हम भनसा उनसा करू आ ताले हम फेर कनी कर दी है बैठले रह छी के ठीक। ताले खाना उना की केना है बनाओ के। ये फिर अभी ये सुतराम सुतराम कथी करिए? अभी डॉक्टर साहब बैठिए कथी में तो एकरा एतबे चले बुझलिए आइए से नहीं चले आइए से नहीं चले कनी देखियो तो केला नहीं चले है। ए एकरा नशा के समस्या आबा। नशा के समस्या है तो कथी करे पड़ते? एकरा चीरे पड़त नशा के। नहीं नहीं नशा चिरनाई से निकम की कहे डॉक्टर साहब एकरा जे अंग नहीं काम करे से अंग काटि नहीं नहीं ठीक हाँ, भऽ जेतै। सेहो होतै। से होतै, अंग देखियो ठीक भऽ जेतै। अब काट काट पड़ते कैसे काट दिए हाँ, आई आई से काट पड़ते। गल कोनो बुद्धि लगा ना रुकू ना कथी बुद्धि लगे यहाँ बुझाया टांग काटे के छोड़ दो। कितना कहै छी ए, भऽ जेतै छोड़ि दियौ ठीक भऽ जेतै नहीं कथू करऽ पड़तै छोड़ि दियौ ना छोड़ि दियौ ना भऽ जेतै छोड़ि दियौ ना। या ठीक भऽ गेलै ठीक भऽ गेलै एकटा टांग ठीक भऽ गेलै हाँ, ठीक भऽ गेलै। आब एहि कतका टांग के कनी समस्या अभियो ठीक होतै कनी देर में छोड़ि दियौ ना। हाँ, ठीक भेल जाय है हाँ, ठीक भऽ एहि गेलै। टांग के देखत एहि टांग के एहि कतका टांग नहीं कथू भेलै डॉक्टर होतै साहब ठीक करी भऽ पर। जेतै इहो। हम कहै छी नशा जाम रहै के नहि चाही जे साम काम नहि से सामान फेकाइ ठीक भऽ जेतै इहो छोड़ि दियौ ना। काटू तै के ए, ठीक भऽ जेतै। ए, इहो ठीक भऽ गेलै इहो ठीक भऽ गेलै इहो ठीक भऽ गेलै दुनू चीज ठीक भऽ गेलै इहो ठीक भऽ गेलै डॉक्टर साहब दुनू देखियौ ठीक भऽ गेलै। अरे आब एकरा एतऽ से नहि काटऽ पड़तै। हाँ एन्नी काटऽ पड़तै। ठीक भऽ जेतै इहो। हम पकड़ै छी ने जे काम नहि लागे से हटाइए दिअ हमरा। नहीं ठीक भऽ जेतै केना दुनू ठीक भऽ गेलै ता तो ठीक नहीं हेतै ठीक नहीं होय वाला है जे काम नहीं लगतै से जमे जाइ कटा देला। मोगी के पानि बचा न कोनो बचा न कहि रहू अइया से एन्नी ठीक भऽ गेलो आब अइया से एन्नी के मासा बुझाय जा। नहीं नहीं वो ठीक भऽ जेतै अपन काल में छोड़ दियौ ना। ई नहीं चल रहल है की की करबो अइया से ठीक भऽ जेतै मतलब भऽ जेतै ठीक छोड़ दियौ ना भऽ जेतै वो ठीक भऽ जेतै आब छोड़ दियौ ना। ए, ठीक बात है। ये से नहीं मेरो जते कोनो बात ना, हम जाय छै काट के फेंक जंग ने काम। ठीक बात है। हम तो पकड़ पड़ते हैं। ठीक भऽ गेलै। इहो ठीक भऽ गेलै। और तरह के सब ठीक भेल जाय। अरे अरे ठीक भऽ गेलै आब। ठीक भऽ गेल। क्या ए पूरा ठीक भऽ गेल। ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेल तऽ हमर पाइ दऽ दे, हमर पाइ दऽ दे। हाँ, ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेल तऽ पाइ दऽ दे। आब ठीक भऽ गेलै। नटंकी करे चला गेल नटंकी। नहीं नहीं ठीक भऽ गेल। हमरा से बेसी नटंकी करे छै। ठीक भऽ गेल। ध्यान करे छल देखलियै अहाँ नहीं हमरा कहती तो सब पैसा बुरा देते, धामी झकरी लगा के हमरा तमक कंके। हमर पैसा कहिया देबी से बर? हम पैसा पैसा कहिया दे? पैसा हम दऽ देबै। पैसा दऽ देबी ने नटंकी तोड़ दे। ई नटंकी के सिखल को कही नटंकी से? पैसा हम दऽ देबै। पैसा हमरा से बेसी पैसा दऽ दे ने तऽ हम ठीक नहीं मानब। पैसा पैसा दऽ कहिया देबी? दऽ देते जल्दी जल्दी। नकरा पर हमरा विश्वास ना अभी कही कहिया। अब हम किछु नहीं दऽ देता, अहाँके विश्वास करू हमरा पर। नहीं हम घराड़ी घराड़ी बिका वाला है ना, ए घराड़ी। ए तू बजबे नहीं कर, कथी करबो जल्दी कर। जे तऽ हम दऽ देब अहाँके। एकरा विश्वास में एक ग्राम कोनो नटंकी करबी तऽ हमरा नटंकी नहीं चलतो से विचार कर ले। आब आम नटंकी नहीं केहन धामी लगबै छल। की करबो देबो? हां देबै की, घर होते बेच लागी घर बेच देबै, जे होते कर लागी से कर, लेकिन ढो दऽ देबै अहाँके। मेला फेर टांग अंग काटि देबै ई बेमारी धरला तऽ केहन टांग वाला धरबै छला ग। हम बिहान अबै छौ बिहान, नहीं तऽ जमीन दे हमरा पर लिख, नहीं तऽ करिया केना होते तेना ढो दऽ देबै अहाँ सबके। दऽ देबै। कोनो अंक नहीं दुखायो? अंक दुखाय नहीं कतौ नहीं दुखाय। दुखाय तऽ कहिया हम डॉक्टर बगा छियै सब जे अंक कटवा के फेका देबै। नहीं नहीं कतौ बेमारी धरा के डराउने चल ग हमरा। आया ई बुढ़ा केना दऽ गेल नटंकी केने छी कहि के? हमरा बुझाइए डुप्लीकेट वाला कोनो काम नहीं समर्थो, कोनो ओरिजिनले काम कऽ के ढौआ दीही पड़तो। बेईमानी के धन बुझाय पचे वाला नहीं, कर्जा वाला कमा के दीही पड़तो। जेना तऽ निमन से कमा मेहनत से आब, अब कोनो नटंकी नहीं काम लागत। हेते केनाहितो के कमा के हम सधा देब। आब ढौआ ई नटंकी केला से बेईमानी केला से नहीं चले वाला। जमीन नहीं कहूँ बेचे पड़े। नहीं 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 जे बेचे पड़े मगर है बेईमानी वाला सब ढौआ सधा देब। हाँ सब ढौआ सधा देब, सब ढौआ सधा। बाप रे बाप हमरा डरो लागल छल ई साँचो कनी काटि दे कहीं। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने से स्वागत है। हम ई झलक देखे छी आराम से अपने जगह बैठ के तऽ हमरा अपने हँसी लगै छल। एकटा बात अहाँ विचार करियौ, पैसा मांगऽ गेलैए तऽ आराम से ओ धामी झाखरी लगा के छलै, एकरा भूत लगेला, एकरा बीच के अंग माते चले, टांग आ मुँह नहीं चले। कम से कम जे पैसा मंगबै तकरा एहन भऽ जायत कहि कऽ बुढ़बा जे बूढ़ छै से डरा गेलै। आ ओ आराम से एक आदमी कहि देलकै नहि ई सब एना एना करै हो, तब ओ फेरो देखियौ डॉक्टर लग एलै तऽ कहै जे अलग नहि चलै से अलग काटि देबै। तऽ अन्तिममे ओ ठीक भेलै आ कहै छलै जे हमरा जे पैसा आबै दऽ देबो। एहन एहन अपना समाजमे होइत रहै ने, कहलै एना भऽ गेलै ओना भऽ गेलै, पैसा नहि दैके चक्कर रहै एकरा सब। ताहि दुआरे गलती काम करबै तऽ गलतिए होइत रहै, ताहि दुआरे नीक काज करी तऽ नीक हेतै। ताहि दुआरे ककरो किछु लै छी तऽ प्लीज हम केना दिअ सकी ते नहि जाय, एकटा झूठके लागि 100टा झूठ बाजऽ पड़तौ की से बात है। एते बातचीत करिते करिते जायके समय सेहो भऽ गेलै। मगर जेना एहिसँ पहिने एकटा बात कहैत रहै छी जे अपना समाजमे सत्य यथार्थ घटना घटे सीधा ओहिपर रोचक घोचक कऽ कऽ अपना समाजमे दैके काज करै छी, आ जे हमर समाज नीक हुए विकृति जे भऽ रहल छै ओहिपर कनि डाउन हुए कहैत ई कार्यक्रम उद्देश्य रहै कहैत हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी। हस्त गुड बाय।